प्रणाम बाबा। आइ हम धन्य भऽ गेलहुँ अहाँ सबके जे चरण हमरा अङ्गनामे पड़ल से, किएकि साधु महात्माके चरण जे जगह पर पड़ै छै ओ पवित्र भऽ जाइ छै। वाह, अलख निरंजन, अलख अलख निरंजन। किया? जय पहिला बाबा तो भोलानाथ। इंसान छै जेकरा एते श्रद्धा देखै छी जोगी बाबा ई सबके बीच। बाकी लोकके तऽ फुर्सते नहि रहै छै अपना काज से, ककरो वैल्यू नहि करै छै, पैसाके पीछे दुनिया मगन भेल छी। इंसानके तऽ ई दुनियामे आब कोनो मोले नहि रहि गेलै। लेकिन तो लगै छै दिलके साफ छै बच्चा। कोइ बात नहि छौ मियाँ, गुदरी दऽ दे, हमसब एतऽसँ जाउ। बाबा- कियाकि 14 मन हमरा सबके 12 मन 14 मन गुदरी पुराबऽ पड़ै छै, तकरा बादे हमसब शुद्ध हेबै। एना केना होतै? जलपान करबै, अपने पानि ग्रहण करबै तब ने जायब। बच्चा बस भऽ गेलै, भऽ गेलै। की बाबा? की कहू? हँ। हम तबसँ अहाँ अयलहुँ हन तबसँ हम अहाँके देख रहल छी कि अहाँ एते बचपन उमरमे जोगन अहाँ बनि गेलहुँ। मत पूछ मैया, ई सब जान के तो की करबै? गुदरी देबऽ के छौ तऽ दे, हम सब चलू आगा। नहि नहि, हँ। अहाँ हमरा सुना दिअ। हमरो एहि बातके जे है थोड़ा सा मनमे खटक आबि रहल हन कि आखिर आब महिला भऽ कऽ अहाँ जे है जोगी केना बनि गेलियै? हम जखनसँ अहाँके देखलहुँ हन हमरा मनमे एक ही सवाल उठैए जी चाँद जैसे मुखरा, ई नाजुक उमर, ई बचपनामे अहाँ केना ई जोगन अहाँ बनि गेलियै? आखिर की विपत अहाँके पड़ल? हमरा ई समझमे नहि आबि रहल यऽ। हमरो गाँवके एगो 12 सालके उमरमे हमरा सबके भाय लगथिन रहए, ओहो जोगी बनि गेलखिन। आखिर अहाँ सबके की राज होइ छै? की एहन दिक्कत होइ छै जे जाकऽ जोगी बनि जाइ छै? हम ई जानऽ एकर चाहै कोइ छी। समय नहि होइ छै, ओकरा नसीबमे वएह लिखल रहै छै। भगवाने घरसँ ओकरा लिखल रहै छै कि ओकरा ओहि उमरमे घर छोड़ऽ पड़ै छै, जोगन या जोगी बनऽ पड़ै छै। मैया गुदरी छौ तऽ दे, नहि तऽ जाइ। अगर ओ औरत अगर घरसँ बाहर निकलै छै तऽ ओकरा बहुत समस्याके समाधान करऽ पड़ै छै। ताहि दुआरे अहाँ हमरा बताउ, अहाँ हमरा माय कहलहुँ, अहाँ हमरा बता दिअ। अहाँके देख कऽ हमरा दर्द बढ़ि रहल यऽ। सही बात कहै छथुन हमर माय। अपनेके तऽ एकटा परिवार हेबाक चाही, साथमे पति हेबाक चाही, बच्चा हेबाक चाही, आ ई सब छोड़ि कऽ अपने जे है जोगन बनि गेलियै। एहिके पीछे की रहस्य है बाबा? बताउ हमरा सबके। अरे जोगी बन गईले मोरा सेनुर रे सजनमा, हमहू जोगी न बना गईली हो राम। अरे सुना लागे घर मोरा सुन रे भवनमा, पुराना भइल मोर अरमनमा। अहाँ नहि कानू। एते दर्द भरा गीत अहाँ सुनबै छियै, हमरा तऽ बुझाइए जे एहिके बीच कुछ बहुत बड़ा रहस्य छुपल छै। किछु नहि मैया, गुदरी ला जाउ। आओर हम अखनो कहब अहाँके, ई वेशभूषा अहाँ छोड़ू आओर अपना घर गृहस्थीमे लागि जाउ, अपना परिवार बसा लिअ। तो नहि बुझबही मैं। मैया, घर से एक बार निकल गेलियै, जोगिन बनि गेलियै, भगवानके चरणमे आबि गेल छी। अब तऽ मालिक ही हमरा लेल सब छी। हमरा आब दुनिआँसँ कोइ मतलब नहि छै। जहने 12 मन गुदरी पुरतै, हमरा जगह भगवान दऽ देथिन। भगवान अलख निरंजन। चोर रहे या छिनार रहे या बेईमान रहे या डकैत रहे या साधु रहे, भगवान सबके जगह दै छथिन। लेकिन हँ, भगवान ई नहि कहै छथिन जे तू अपन घर परिवार उजाड़ि कऽ आ तू हमरा मन्दिरमे दिन राति घंटी डोलेबही तऽ हम तोरा पर साक्षात रहब। भगवान प्रेमके भूखल छथिन, भगवान श्रद्धाके भूखल छथिन। आइ हम गरीब छी जरूर, लेकिन अगर दिलसँ भगवानके जब जब विपत्तिमे हम याद करै छी भगवान हमरा दुखसँ उबारै छथिन। ताहि दुआरे हम मैया। एतना कहब। तू पहिलका बात हमर कुरेद नहि हमरा लेल गुदरी छौ तऽ ला हम निकलू। नहि, अहाँ हमरा कहू, अहाँ अपना जिन्दगीके रहस्य हमरा बताउ, आखिर की दिक्कत यऽ अहाँके? अरे दुनिया में कोई नहीं नहीं रे अपना, पूरा न भइल मोर सपनमा। एक बेर आओर तऽ परिवार अहाँ बसा कऽ देखियौ पहिले, सब सपना अहाँके पूरा भऽ जायत। अहाँ नहि कानू। मैया हमरा जाय दे। ई दुनियामे एनाही सब इंसान कहै छै जे केकरो केओ नहि होइ छै, लेकिन भरोसा विश्वास फिर भी राखऽ पड़ै छै एक दूसरे पर। अगर नहि रखतै तऽ ई दुनिया नहि चलतै। एहि दुआरे जे संसारमे सब रङ्गके आदमी छै बेटी। बाबा। हाँ बेटी, तोरा तऽ हम पहिलिए बतेने छलियौ से ई सब छोड़ तू आ तू अपना नया जिंदगीके शुरुआत कर तू, लेकिन बात नहि मोजर के ले। बाबा जे हम करऽ जा रहल छी से ठीक हेतै? सब ठीक हेतै, सब बाबा गोरखनाथके कृपा रहतै, सब ठीक रहतौ। तऽ हम तऽ कहै छौ ई सब दऽ दे आ तू रह, तू आइसँ संसार बसा अपन। ठीक छै बाबा। बेटी तोरा बेटिए जकाँ मानबै। मैया। ला बेटी। मैया। हाँ बेटी। लास्ट बेर तोरा पे भरोसा करै छियौ, एना तऽ हमरा ई संसारसँ विश्वास उठि गेल यऽ। नहि बेटी, जब तू भरोसा करै छी तऽ हम तोरा भरोसाके कभी नहि तोड़ि सकै छी। कोनो तरहक दिक्कत नहि होतै अपनेके, बुझली? तू हमर पुतहु बातके नहि, मानि लिअ। बेटी तू बेटी बनि कऽ रही। ठीक छै। ला बेटी ला, एहिके मठमे जमा कऽ देबो तोरा, गोरख बाबाके कृपासँ तू आनन्दी से रहबे। ला। ठीक छै बाबा। अब चलै छी हम बेटी। माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई रे भाई, ओ केहू कुछ लेके नहीं जाई।